Hello guys, welcome to my new blog. तऽ गाइज, अपनेके अहाँ सब गोटे केहन छी? आशा करै छी जे अहाँ सब गोटे ठीक हैब। तऽ गाइज, आइ अहाँ सब गोटेके देखायब जे हमरा सबके चौक पर सहनी समा सरस्वती पूजा समिति मतलब हरेक बेर सरस्वती पूजा करै छै आओर सब बेर जेना करै छै तहिना इहो बेर। तऽ गाइज, जाहि जगह पर हमसब सरस्वती पूजा करै छियै, ओहि जगह पर एहिबेर अल्हुआ रोपल छै। तऽ गाइज, देखबै छी अहाँ सब गोटेके अल्हुआ खुना रहल छै, किएकि तऽ सरस्वती पूजा जे छै बहुत नजदीक आबि चुकल छै। 14 तारीखके छै, 14 फरवरीके। तऽ अहाँ सब गोटे देख रहल छियै तऽ अल्हुआ खुना रहल छै। गाइज, अहाँ सब गोटेके एगो चीज आओर कहब। देखियौ, बेरोजगार एतेक लोक छै जे मतलब अल्हुआ एक आदमी खुलि रहल छै, लेकिन एतऽ 10-10 आदमी अल्हुआ देखैके लेल आयल छै, किएकि तऽ भाय अल्हुआ छैहे एतेक नमहर, देखैके लेल तऽ अयबे करतै। तऽ गाइज, अहाँ सब गोटेके देखायब अल्हुआ। देखियौ कतेक नमहर नमहर छै यार। देखियौ अल्हुआ एखन कटल यऽ। ई अल्हुआ देखियौ गाइज, एतेक नमहर अल्हुआ यार। हम पहिलुक बेर जिंदगी में अपना मतलब एते 10 साल 20 साल के जिंदगी में यार पहिलुक बेर एतेक अल्हुआ नमहर देखियौ। आगो अहाँ सब गोटे देखियौ अल्हुआ, अल्हुआ गाइस, यार की कहूँ। देखियौ, एतऽ खुना रहल छै। देखियौ अहाँ सब गोटे कतेक मस्त अल्हुआ। देखै अल्हुआ खुना रहल यऽ। देखो कतेक नमहर निकलतै अल्हुआ। देखियौ, आराम से खुनबै यौ, कटि नहि जाय। ई तऽ दूगो अल्हुआ गाछ। तऽ देखियौ, ई जौआ अल्हुआ भेलै। देखो कतेक नम्बर। हमरा आधा एक किलो के एकटा अल्हुआ हेतै नहि यौ? देखियौ, एकटा अल्हुआ जे छै जे एतऽ जे छै जे अन्दरमे धसल छै। अहाँ सब देख रहल छियै। आओर एकरा जे खुनतै, खुनलाके बाद जे छै जे एकरा धोइ के तहन खेतै। देखियौ, गोलका रहै, ई लमका भेल। कतेक कतेक नम्हर अल्हुआ छै देखियौ। ई लमका भेल, लमका। यौ, ई तऽ जेना लगै छै जते नम्हर ने बैगन सब रहैया, ततेक नम्हर छै यार। यार देखियौ, कतेक नम्हर अल्हुआ छै। एतेक नम्हर अल्हुआ जे छै जे पहिलुक बेर देखलहुँ हमरा जिंदगी मे जब बात छै। तऽ अहाँ सब गोटे के देखायब। ई अल्हुआ कतऽ से आनने छलियै, अल्हुआ के लत्ती? विदेश से आयल छै, नेपाल से लौने छियै। अच्छा, नेपाल वाला अल्हुआ छै ने? नेपाल वाला अल्हुआ छियै। एकरा जे छै जे पका के खाय मे नीक लगतै नहि यार? हँ, एकरा पका के खाउ या चाहे उबालि के खाउ, दूध मे खाउ, जेना खेबै तेना। ई अल्हुआ छै, ललकी अल्हुआ छै। एहिमे चीनी दै के कोनो जरूरी नहि छै। आर देखियौ, एतेक मस्त अल्हुआ, मतलब अल्हुआ मे चीनी दै के काजे नहि। दोसर अल्हुआ होइ छै जकरा पका के उसैन के खाय मे मतलब चीनी सब दै छै, लेकिन एकरा जे छै जे ओहिना खा सकै छै अहाँ सब गोटे। देखियौ, साफ सफाइ भऽ रहल यऽ हमरा आरके सरस्वती पूजाके लेल। गाइस, देखियौ कतेक भीड़ छै। सब गोटे जे छै जे एतऽ अल्हुआ देखैके लेल आयल छै, किया तऽ यार अल्हुआ ततेक नमहर छै ने तऽ कोइ भी देखैके लेल एतै, किया तऽ बहुत नमहर अल्हुआ छै। देखियौ, अहाँ सब गोटे फेर से अल्हुआ देखाबै छी, एतेक नमहर। देखियौ तऽ हमरा आधा किलो कहतै नहि हौ भोला? यार, एतेक नमहर अल्हुआ यार पहिलुक बेर देखै छियै, की बुझलियै? देखियौ, एतेक नमहर। ई कनि देखा दहा। यार देखियौ, अल्हुआ देखैके लेल एतेक लोक आदमी आयल छै। आओर एतऽ जे छै जे सरस्वती पूजाके मतलब एतऽ एते हेतै, तऽ ओहि दुआरे साफ सफाइ सेहो भऽ रहल यऽ। गाइस, देखियौ, अल्हुआ फेर खुना रहल यऽ, एकटा नम्हर वाला। आओर ई अल्हुआ जे छै जे एकर लत्ती जे छै जे भाय नेपाल से आयल छै, बुझि गेलियै? विदेश से। एते नम्हर तऽ हेबे करतै ने विदेशी वाला। ओहोमे लाल अल्हुआ यार। लेकिन सब में बीमारी नहि। बेसी रखै छै तऽ फाटि जाइ छै, तैं तऽ फाटि गेल। ओ कते यौ, ई अल्हुआ फाटि किया गेल छै यौ? अल्हुआके जे छै समय जे छै से ओवर भऽ गेलै। जेना कुसियारके रस फाटि गेलै, तहिना फाटि गेलै। रस भरि गेल छै ने? देखियौ अहाँ सब गोटे मे रस भरि गेल छै, ओहि दुआरे अल्हुआ फाटि गेल छै। यार देखियौ, कतेक भीड़ छै यार। पूरा पूरी साफ सफाइ भऽ रहल यऽ आओर आधा जे छै जे साफ भऽ गेल छै। कोइ खुटा लगन जमा करे। हमर गोलू बाबू ईंटा उभि रहल यऽ। गोलू, तोहर काज भेटलो ईंटे उभै के ने? आ गोलू, गाइस देखियौ अहाँ सब, गोलू बॉस ईंटा उभि रहल यऽ। आओर ईंटा उठा कऽ ओहि जगह पर रखत। यार, ई अपना तुरियाके मतलब बॉस छियै, हमसब गोलू बॉस कहै छियै एकरा। आओर फाइनली गाइज आधा भऽ गेल मतलब साफ सफाइ हमरा सबके। तऽ गाइज, ई ब्लॉग एतै तक। अहाँ सब गोटेके मिलै छै एक्स्ट्रा नेक्स्ट ब्लॉगमे। तऽ तब तकके लेल वीडियोके लाइक, शेयर, कमेंट कऽ दियौ धक्का धक्का। आओर वीडियो मतलब हमरा फेसबुक I D पर फॉलो नहि केने छै, तऽ अहाँ सब गोटे फेसबुक पर सेहो फॉलो कऽ दियौ। अगर यूट्यूब चैनल देखै, मतलब यूट्यूब पर वीडियो देखै लए चाहै छियै, तऽ सर्च करू बबलू ब्लॉग आओर ओकरा सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू आओर शेयर करू। अहाँ सब गोटेके एक बेर फेरसँ जय मिथिला।